नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एकुनक मुख्य समाचार। धनुषा में नाव दुर्घटना, 8 गोटे बेपत्ता, 16 गोटे के उद्धार। राष्ट्रीय सहमति सरकार निर्माणक लेल हरसंभव प्रयास कयल जात संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के कहब। भादव 14 के संभावित जोखिम के लेल तैयार रह प्रधानमंत्री झलनाथ खनाल द्वारा सुरक्षा निकाय के प्रमुख सबके निर्देशन। गुणस्तर तथा नापतोल कार्यालय जनकपुर द्वारा बजार अनुगमन। नेपालगंज से ट्रक सहित 16 लाख रूपया मोल बराबर के अवैध सामान आ एकटा पिस्तौल सहित 4 गोटे गिरफ्तार आ अन्ना हजारे के रिहा करे के फैसला। धनुषा में यात्रुवाहक एकटा नाव उनटला से 8 गोटे बेपत्ता भेल अछि। 25 गोटे सवार रहल ओ नाव धनुषाक लक्कड़ स्थित कमला नदी पार करऽ काल उनटल छल। नाव उनटला के बाद भेल दुर्घटना में 4 गोटे के धनुषा पुलिस आ 12 गोटे के सिरहा पुलिस जीविते उद्धार केलक अछि। एहिना दुर्घटना में पड़ि 1 गोटे के मृत्यु भेल बताओल जा रहल अछि, मुदा मृत्यु के पुष्टि होबऽ नहि सकल अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा देश में राष्ट्रीय सहमति सरकार निर्माणक लेल हरसंभव प्रयास कयल जात जनौलक अछि। मधेसी मोर्चा के आइ सम्पन्न बैसार से देश में शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के लेल सहमति सरकारक गठनक आवश्यक रहल आ ओहि के लेल हरसंभव प्रयास कयल जात मोर्चा के निष्कर्ष रहल बैसार में सहभागी मधेसी जनाधिकार फोरम गणतांत्रिक के सह अध्यक्ष राजकिशोर यादव जानकारी देलनि अछि। मधेसी मोर्चा काल्हि एकीकृत नेकपा माओवादी संग एहि संदर्भ में विमर्श करऽ लागल अछि तऽ कांग्रेस संग सेहो विमर्श के तैयारी कऽ रहल बताओल गेल अछि। एम्हर डाक्टर बाबूराम भट्टराई सेहो आइ मोर्चा से संपर्क एहि विषय में बातचीत करऽ लेल आग्रह केलनि अछि। दुनू दल संग अलगे अलग विमर्श के बाद संयुक्त रूप में विमर्श कऽ कऽ सहमति के सरकार गठनक लेल पहल कयल जात सह अध्यक्ष यादव बतौलनि। एम्हर संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के बैसार में सहभागी तराई मधेस लोकतांत्रिक पार्टीक उपाध्यक्ष पृथ्वी चंद्र लाल जानकी एफएम से बातचीत करैत कहलनि जे नेपाल में शांति, आर्थिक विकास, संघीय गणतांत्रिक लोकतांत्रिक नेपालक संविधान निर्माण आ मरका में पड़ल समुदाय सभक उन्मुक्तिक लेल सेहो राष्ट्रीय सहमति आवश्यक छै। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा एहि लेल संभव सब सकारात्मक भूमिका करत। आजुक बैठक के निष्कर्ष इएह छै। अहिना एखनक अवस्था में सहमति भऽ सकत कि नहि एहि विषय पर लाल कहलनि जे एखन जे परिस्थिति देखय में आबि रहल छै सत्ता के लेल मारकाट, ताहिसँ तऽ ई ओतेक सहज नहि लगैत छै, मुदा कोशिश भरपूर हेतै। एम्हर मोर्चा सेहो अपन उम्मीदवार देत कि नहि विषय में ओ कहलनि जे सहमति तीनू दल मोर्चा के बीच हेतै तखने सहमति भऽ सकैया। तैं मोर्चा एहिमे शामिल रहत आ मोर्चा व्यक्तिक नाम पर जोर नहि देत, सहमति भऽ जाय तकर प्रयास करत। एहि क्रम में अगर मोर्चा के सब सहमत भऽ कऽ जिम्मेवारी देबऽ चाहथिन तऽ मोर्चा पाछा नहि हटत। मधेसी मोर्चा प्रमुख 3 दल सहमति के सरकार गठन कर असफल है त अपने नेतृत्व में सरकार गठन कर पहल कर के निर्णय केलक अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल भादव 14 के संभावित जोखिम के लेल तैयार रह सुरक्षा निकाय के प्रमुख सबके निर्देशन देलनि अछि। आइ चारू सुरक्षा प्रमुख सब संग भेल विमर्श में प्रधानमंत्री खनाल भादव 14 आगू दल सब बीच ठोस सहमति होबऽ नहि सकत त बहुत जोखिमपूर्ण स्थिति आबऽ सकत कहैत आवश्यक तैयारी करऽ निर्देशन देलनि अछि। ओ राजनीतिक दल सब बीच सहमति के दोसर कोनो विकल्प रहल कहैत जल्दी सहमति के सकारात्मक लक्षण देखल जायत विश्वास व्यक्त कयलनि। प्रधानमंत्री खनाल संक्रमण काल के संवेदनशीलता आ चुनौती सभक ख्याल क उच्च सतर्कता के साथ कार्य सम्पादन कर सुरक्षा निकाय के प्रमुख के निर्देशन देलनि। ओ कहलनि जे हम प्रधानमंत्री पद से राजीनामा देला बाद राजनीति आब दोसर मोड़ में जा रहल अछि, मुदा कोनो सहमति होबऽ नहि सकल अछि। एहन अवस्था अखनो बेसी संवेदनशील होइत अछि कहैत सुरक्षा संयंत्र आ शक्ति के परिचालन केनाइ आवश्यक अछि। जनकपुरक विकास कार्य पाछू रहितो जनकपुर नगरपालिका में प्रतिनिधित्व करऽवाला दल सब 1 वर्ष में करीब 2 लाख बराबर के बैसार भत्ता बुझलक अछि। ओ सब विभिन्न बहाना में बैसार क बैसार में पारिश्रमिक स्वरूप रकम लेने अछि। नगरपालिका स्रोत देने जानकारी अनुसार आर्थिक वर्ष 2067-68 साल में जम्मा 26 टा राजनीतिक संयंत्र के बैसार भेल छल, जाहिमे करीब 2,34,000 रकम खर्च भेल अछि। राजनीतिक दल प्रत्येक बैसार में 500 के दर भत्ता बैसार भत्ता लैत आयल अछि। अहिना लेखा अधिकृत जयचंद्र मिश्र आ सुब्बा गणेश यादव प्रत्येक बैसार में खाजा स्वरूप 250 लैत आयल अछि। मुदा कार्यालय प्रमुख राजनीतिक संयंत्र जका 500 रूपया प्रत्येक बैसार में लैत आबि रहल अछि। जनकपुर नगरपालिका के राजनीतिक संयंत्र में अखन 17 टा राजनीतिक दलक प्रतिनिधित्व केने अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक निर्वाचन के समय लक्षियात जा रहल समय उम्मीदवार सब अपन उम्मीदवारी घोषणा क क चुनावी प्रचार प्रसार के तीव्रता देबऽ लागल अछि। संघक निर्वाचन भादव 14 गते होबऽ जा रहल अछि। उद्योगी सब अपन उम्मीदवारी घोषणा क क प्रचार प्रसार के तीव्रता देलक अछि। अध्यक्ष पद के लेल 6 गोटे अपन उम्मीदवारी देबऽ के चर्च परिचर्च क रहल अछि। अध्यक्ष पद के लेल वर्तमान अध्यक्ष श्याम प्रसाद शाह फेर मैदान में उतरऽ के संभावना रहल अछि। अहिना युवा व्यवसायी के बीच में लोकप्रियता हासिल केने शिवशंकर शाह हीरा, रमेश शाह, रघुनाथ शाह, लाल बाबू गुप्ता, उमाशंकर प्रसाद शाह के उम्मीदवारी देबऽ के संभावना रहल अछि। तहिना उपाध्यक्ष पद में ईश्वर कुमार ढुंगाना, परमेश्वर शाह, विजय शाह हलुवाई, विजय शाह, हरि राउत आ राधेश्याम शाह के चर्चा रहल अछि। अहिना महासचिव में ललित शाह, जितेन्द्र शाह आ सनेश शाह के चर्चा रहल अछि। सचिव में राजकुमार शाह, संजय शाह, रामस्वरूप शाह, कृष्णदेव शाह, सुरेन्द्र भण्डारी आ शंकर शाह के चर्चा रहल अछि। गुणस्तर नापतोल कार्यालय से स्वीकृति नहीं ल ढक तराजू के प्रयोग कर रहल उपराग अयला बाद आइ स्थानीय प्रशासन के सहयोग में गुणस्तर तथा नापतोल कार्यालय जनकपुर बजार अनुगमन केलक अछि। सहायक प्रमुख जिला अधिकारी कोशहरी निरोला देने जानकारी अनुसार करीब 15 टा दोकान सबके अनुगमन कयल गेल अछि। ओ गुणस्तर कार्यालय से स्वीकृति नहीं ल क ढक तराजू प्रयोग करऽ के कार्रवाई के लेल पत्र समेत काटल गेल जानकारी देलनि। अनुगमन कयल गेल दोकान सब में मिठाई दोकान, किराना दोकान आ माछ दोकान रहल अछि। गुणस्तर कार्यालय के स्वीकृति बिना ढक तराजू प्रयोग करऽ वाला दोकान सबके कार्रवाई के लेल पत्र काटल गेल अछि। एहि अनुगमन में उद्योग वाणिज्य संघक प्रतिनिधि के नहि राखल गेल कहि उद्योगी व्यापारी सब आपत्ति जनौलक अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघक सदस्य शिवशंकर शाह संघ के अपन प्रतिनिधि नहि पठेनाइ गैर जिम्मेवारी रहल कहैत अध्यक्ष कार्यशैली प्रति आपत्ति जनौलनि। ओ आब सँ एहन अनुगमन करैत काल उद्योगी सबके प्रतिनिधि सम्मिलित नहि कराओल गेल तऽ प्रतिकार करऽ के समेत जानकारी देलनि। सप्तरी पुलिसक मोस्ट वांटेड सूची में रहल 2 अभियुक्त के गिरफ्तार क ओकरा सब ऊपर कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ाओल गेल अछि। विभिन्न हत्या, अपहरण तथा लूटपाट के घटना समेत संलग्न संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा के सैन्य कमांडर दिलजले उपनामक उमेश राम आ इंजीनियर हरिनारायण देव के हत्या में संलग्न गंगाराम यादव के सप्तरी पुलिस गिरफ्तार क कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ौलक अछि। गोप्य सूचना के आधार में लंबा प्रयास के बाद पुलिस राम आ यादव के हथियार सहित गिरफ्तार कर सफल भेल अछि। असार महीना एम्हर मात्रे विभिन्न आपराधिक क्रियाकलाप में संलग्न 31 गोटे के गिरफ्तार कर जिला प्रहरी कार्यालय सप्तरी कार्रवाई प्रक्रिया आगू बढ़ौलक अछि। ओ अवधि में कर्तव्य ज्यान 8, अपहरण 1, हाथ हथियार तथा खर खजाना 7, चंदा आतंक 1, सार्वजनिक अपराध 9, लागू औषध आयात निर्यात में 2 आ चोरी मुद्दा में 3 गोटे ऊपर कार्रवाई भऽ रहल अछि। भावी सरकारक निर्माणक विषय में रणनीति तय करबा लेल आइ सम्पन्न माओवादीक बैसार उपाध्यक्ष बाबूराम भट्टराईक नेतृत्व में सहमति के सरकार गठन करऽ के निर्णय केलक अछि। एहि के लेल बैसार में आइए सँ पहल शुरू करऽ के निर्णय सेहो कयल गेल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनालक राजीनामा के बाद आइ पहिल बेर बैसल माओवादी पदाधिकारीक बैसार राष्ट्रपति द्वारा देल गेल समय सीमा भीतर सहमति के लेल वार्ता क क निष्कर्ष निकालऽ के निर्णय केने सचिव सीपी गजुरेल जानकारी देलनि। सरकारक नेतृत्व में भट्टराई के पठाबऽ लेल माओवादी एहि सँ पहिने निर्णय क चुकल अछि। अपन नेतृत्व में सरकार निर्माण होबऽ के चाही माओवादी कहैत आबि रहल अछि तऽ सहमति सरकारक प्रधानमंत्री के रूप में नेपाली कांग्रेस आइ वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा के आगू बढ़ौलक अछि। विभिन्न 3 सूत्रीय मांग सहित आन्दोलन कर रहल गाविस सचिव सभक धरना आइ दोसर दिन सेहो जिला विकास समिति धनुषा में जारी रहल। 9 सूत्रीय समझौता लागू करऽ के, गाविस राष्ट्रिय जमघट धूली खेल के निर्णय कार्यान्वयन करऽ के आ चालू अनुदान से दरमाहा उपलब्ध कराबे के व्यवस्था खारिज करऽ के मांग करैत गाविस सचिव सब जिला विकास समिति में काल्हि से धरना दऽ रहल अछि। गाविस सचिव हकहित संरक्षण केन्द्र धनुषाक अगुवाई में आन्दोलनरत गाविस सचिव सब अपन कामकाज ठप कऽ क मांग पूरा करऽ के अड़ान सहित धरना पर अछि। सचिव सभक आन्दोलन के कारण स्थानीय निकाय के कामकाज प्रभावित भेल अछि। एमाले भातृ संगठन के अध्यक्ष महेश बस्नेत द्वारा पत्रिका पत्रकार आ पुलिस के देल गेल धमकी प्रति गंभीर ध्यानाकर्षण भेल कहैत तत्काल दोषी के कार्रवाई करबा लेल मांग केलक अछि। केन्द्रीय कार्यालय के तरफ से विज्ञप्ति जारी करैत युवा संघक अध्यक्ष बस्नेत द्वारा सार्वजनिक रूप में पत्रिका पत्रकार आ पुलिस के देल गेल धमकी आपत्तिजनक रहल उल्लेख कयल गेल अछि। बस्नेत के अभिव्यक्ति आ चुनौती से संविधान प्रदत्त नागरिक के बाँचय के अधिकार, प्रेस स्वतंत्रता तथा कानूनी राज्य के खिल्ली उड़ाउने विज्ञप्ति में उल्लेख अछि। युवा संघक अध्यक्ष बस्नेत बीतल शनि दिन पत्रकार पत्रिका आ पुलिस विरूद्ध धमकी देने रहत। एहि बीच बस्नेत पुलिस आ पत्रकार के धमकी नहि देने बतौलनि अछि। भक्तपुर में आई एकटा अंतर्क्रिया कार्यक्रम के संबोधित करैत नागरिक पत्रिका सुनियोजित रूप में संघ विरूद्ध आरोप लगा रहल बस्नेत दावा कयलनि अछि। सशस्त्र प्रहरी बल सीमा सुरक्षा कार्यालय नेपालगंज ट्रक सहित 16 लाख रूपियाँ मूल बराबर के अवैध सामान आ एकटा पिस्तौल सहित 4 गोटे के गिरफ्तार केलक अछि। भारत से भन्सार नुका कऽ लौने चीनी, चाउर आ तेल सहितक रा 1 ख 470 नम्बरक महिन्द्रा टाटा ट्रक सशस्त्र पुलिसक गश्ती टोली नेपालगंज बीपी चौक से नियंत्रण में ल नेपालगंज भन्सार के बुझौलक अछि। भन्सार ओ ट्रक बिना जांच केने छोड़ने छल। ओ अवैध सामानक आयातकर्ता के रहल विषय में पुलिस किछु नहि जनौलक अछि। बस चालक आ हेल्पर गिरफ्तार भेल अछि। भारत से आबि रहल 2 गोटे से सशस्त्र पुलिस एकटा पिस्तौल आ ओहि के छर्रा बरामद केने अछि। बर्दिया नेवलापुर के राकेश थापा आ झपेन्द्र खड़का के जांचक क्रम में पिस्तौल बरामद केने सशस्त्र प्रहरी बल सीमा सुरक्षा कार्यालय जनौलक अछि। गिरफ्तार भेल 2 गोटे के थप अनुसंधानक लेल बाँके जिला पुलिस के जिम्मा देल गेल अछि। एमालेक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल अपराधी के संरक्षण केने बात बाहर अयला से ओहन व्यक्ति के संरक्षण नहि करऽ निर्देशन देलक अछि। जनार्दन मैनाली स्मृति पत्रकारिता पुरस्कार वितरण कार्यक्रम के संबोधन करैत वरिष्ठ नेता नेपाल अपराधी के सहयोग पहुंचाबय के रूप से काज नहि कर तथा इज्जत आ प्रतिष्ठा के ध्यान दऽ काज कर निर्देशन देलनि अछि। पछिला समय में पूर्वांचल में पत्रकार सब ऊपर आक्रमण के घटना बढ़ल तरफ संकेत करैत नेता नेपाल पत्रकार सुरक्षाकर्मी के डेराबय के धमकाबय के उदंड क्रियाकलाप निंदनीय कार्य भेल कोनो अवस्था में क्षम्य नहि हाथ टिप्पणी करें। प्रेस स्वतंत्रता, अभिव्यक्ति स्वतंत्रता, कानून के सर्वोच्चता आ विधि के शासन के ऊपर चुनौती देव के उदंड क्रियाकलाप के अस्वीकार करत नेपाल बतौलनि। प्रेस स्वतंत्रता, कानून के सर्वोच्चता आ विधि के शासन के विरुद्ध में नहीं लागल तथा गलत कार्य के संरक्षण नहीं कर कार्यकर्ता के निर्देशन दैतो किछु दिन आगू संचारकर्मी, संचार माध्यम आ सुरक्षाकर्मी ऊपर कहियो बदला लेब कही सार्वजनिक कार्यक्रम में उद्घोष के कर के युवा संघ नेपालक अध्यक्ष महेश बस्नेत के किया कार्रवाई हाथ से नहीं बदलनि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल के राजीनामा के संगे भावी प्रधानमंत्री के उम्मीदवार के लेल नेपाली कांग्रेस में देखल गेल आंतरिक विवाद तत्काल मिलल अछि। नेता शेरबहादुर देउपा संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल विरूद्ध अविश्वास के प्रस्ताव दर्ता नहीं करता। पार्टी के अपन प्रधानमंत्री बनावे के मांग करैत आयल देउपा आई पौडेल विरूद्ध अविश्वास के प्रस्ताव दर्ता करावे के तैयारी में छलथि। सभापति सुशील कोइराला के निवास महाराजगंज में देउपा, पौडेल आ पार्टी के पदाधिकारी सब सम्मिलित बैसार में विमर्शक बाद देउपा अविश्वास के प्रस्ताव दर्ता करावे के अपन निर्णय फिर्ता लेने छथि। बैसार के बाद महामंत्री कृष्ण सिटौला संसदीय दलक नेता पौडेल विरूद्ध अविश्वास प्रस्ताव दर्ता नहि हैत जानकारी देलनि। नेता सब बीच कोन बात पर सहमति भेल विषय में किछु नहि खुजल अछि। मुदा स्रोतक अनुसार कांग्रेसक नेतृत्व में सहमति सरकार निर्माण होबय के अवस्था आयल त देउपा आ बहुमतीय सरकार के अवस्था आयल त पौडेल के उम्मीदवार बनाबय के सहमति भेल अछि। देउपा समर्थक सभासद सब अविश्वास के प्रस्ताव दर्ता कराबय लेल कांग्रेस संसदीय दलक कार्यालय में जमा भेल छल। कर्मचारी के मारपीट कयल गेल कहैत आई जिला मालपोत कार्यालय मोहतरी बंद क कर्मचारी सब जिला प्रशासन कार्यालय में धरना देलक अछि। एकाएक कार्यालय बंद भ गेला के बाद सेवाग्राही सब समस्या में पड़ल छल। 2 दिन पहिने काज नहि केने कहैत खरीदार रामकृष्ण पंडित के किछु युवा सब मारपीट केने छल, जकर विरोध में कर्मचारी सब आई एकाएक कार्यालय बंद केलक अछि। सुरक्षा प्रदान कर दोषी ऊपर कार्रवाई नहि होबय धरि कामकाज नहि करय के अड़ान पर कर्मचारी सब रहल बताओल गेल अछि। अन्ना हजारे के गिरफ्तार करके न्यायिक हिरासत में तिहाड़ जेल पठाव के किछु घंटा बाद देशभर जनता के व्यापक दबाव में दिल्ली पुलिस के हुनका रिहा करे के फैसला करय पड़ल अछि। दिल्ली पुलिस के प्रवक्ता राजन भगत एहि के पुष्टि करैत कहलनि जे हुनका दिस तिहाड़ जेल प्रशासन के अन्ना हजारे के रिहाई के आदेश पठा चुकल अछि। तिहाड़ जेल के महानिदेशक नीरज कुमार कहलनि जे हुनका रिहाई के लेल कोनो शर्त नहि राखल गेल अछि आ अन्ना हजारे के साथ अरविंद केजरीवाल आ आरो 7 गोटे के रिहा कयल जा रहल अछि। किछु काल बाद अन्ना हजारे आ हुनकर सहयोगी के रिहा कयल जा सकैया बताओल गेल अछि। चीनी राष्ट्रपति हु जिन्ताओ के विशेष दूत झाओ योङकाउ सहित 60 सदस्य टोली आइ नेपाल आयल अछि। झाओ के टोली में 3 गोटे मंत्री आ 4 गोटे उप मंत्री सहित के सदस्य सब टोली में सहभागी छथि। भ्रमण के विशुद्ध राजनीतिक उद्देश्य भेला के बादो कूटनीतिक सम्बन्ध के बारे में सेहो विमर्श हैत परराष्ट्र मंत्रालय जनौलक अछि। नेपाल में गणतंत्र स्थापना भेला के बाद सबसँ उच्च स्तरीय चीनिया भ्रमण भेला सँ एहि भ्रमण के महत्वपूर्ण रूप में देखल जा रहल अछि। टोली आइ दुपहरिया में 12 बजे त्रिभुवन विमानस्थल में उतरल छल। नेपाल सरकार 1.5 महीना पहिने नेपाल भ्रमण के लेल निमंत्रणा देने छल। नेपाल रहबाक क्रम में टोली प्रधानमंत्री आ विभिन्न राजनीतिक दलक नेता सब संग सेहो भेटवार्ता करबाक कार्यक्रम रहल बताओल गेल अछि। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 29 डिग्री सेन्टीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। धनुषा में नाव दुर्घटना, 8 गोटे बेपत्ता, 16 गोटे के उद्धार। राष्ट्रीय सहमति सरकार निर्माणक लेल हर संभव प्रयास कयल जात संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा कहब। भादव 14 के संभावित जोखिम के लेल तैयार रह प्रधानमंत्री झलनाथ खनाल द्वारा सुरक्षा निकाय के प्रमुख सबके निर्देशन। गुणस्तर तथा नापतोल कार्यालय जनकपुर द्वारा बजार अनुगमन। नेपालगंज सँ ट्रक सहित 16 लाख रूपया मूल्य बराबर के अवैध सामान आ एकटा पिस्तौल सहित 4 गोटे गिरफ्तार आ अन्ना हजारे के रिहा करय के फैसला। आज जानकी समाचार आइटम सम्पन्न होइत अछि। फेर जानकी समाचार उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी मन माफिक अपन बात ऐसा सुनू, जानकी।